नमस्कार सब गोटेके। ओना तऽ परम्परा तऽ इएह छै जे सब गोटे अपन अपन रचना पाठ करथि। बीच बीचमे आनो कवि सबके रचनाके पाठ भेलैए। हमर मानब अछि जे सब गोटे रचना तऽ करबे करी, लेकिन आन आन जे साहित्यकार छथि, जे वर्तमानमे छथि या जे आब नहि छथि, हुनकर रचनेटा उपलब्ध छै, हुनका सबके सेहो पढ़ी आ हुनका सभक यदि कोनो रचना छै जे ओहि जोगरक छै तऽ ओहो सोझाँ अयबाक चाही, ओकरो पाठ हेबाक चाही। तऽ ओहि क्रममे हमे परमादरणीय उदय चंद्र झा विनोद जीके एकटा कविता हमरा बड़ नीक लागल छल, जे ओ करीब 3 मास पहिने लिखने छलाह। और बरसातके मौसम छलै, संजोगसँ आइ फेर बरखा भेलैए, तऽ ई रचना अहाँ सबके हम सुनबै छी, नीक लागल। रचना लिखब, रचना पाठ करब, कविता हमरा हिसाबसँ सुनै आओर सुनबैके चीज थिकै, पढ़ै आ लिखैसँ बेसी। तऽ अपन एकटा परमादरणीय कविके रचना। और श्रृंगार एखन बरसलैए थोड़े काल पहिने, अमरनाथ भाइ, रामबाबू भाइ, लगातार भऽ रहल छै, तऽ इहो श्रृंगारिक रचना छै, सुनल जाउ। आरिक तऽ ई सुनल जाउ, श्रृंगारिक रचना छै। और एकटा वयोवृद्ध आदमी, 75 सालके लगभग, 70-75 सालके आदमी जहन श्रृंगार लिखै छै, अपन जीवनके अनुभव लिखै छै, तऽ की लिखै छै, कोन तरहे लिखै छै, से देखियौ कनि। हँ हँ, सीधा कहै छी, रूप गर्विता। हम नहि पलटि तकलियै ओकरा दिस, हम नहि पलटि तकलियै ओकरा दिस, चढ़ल रहे ओकरा पर तकरे खीस। सुनरताई के अपना रहे गुमान, हम कऽ देने रहियै झूर झमान। चले ने ओ धरती के करे कृतार्थ, देह न अपना लेल लगे परमार्थ। चले न ओ धरती के करे कृतार्थ, देह न अपना लेल लगे परमार्थ। धधकि रहल छलैक सीरम में आगि, पूर्वा गौरे दिनकर लेलनि समाधि। पातर कटि पर लादल रूप अनूप, पातल कटि पर लादल रूप अनूप, आभा परसि रहल छल सूपे सूप। बोल प्रवासी पक्षी सन अनमोल, बोल प्रवासी पक्षी सन अनमोल, कंडेरिय ताकब करैत अनघोल। एक जान पर टेकल सकल जहान, एक जान पर टेकल सकल जहान, लोकक नजरिक लागल छल करमान। अधर लगै छल संपुट पानक पात, आ सुमन तकै छल भ्रमरक कोनो लात। आलक रंग रंगल छल गाल कपाल, आलक रंग रंगल छल गाल कपाल, वातावरण भेल छल माला माल। नदी बहै छल निर्मल अविरल धार, नदी बहै छल निर्मल अविरल धार, आ काया पर जनु सकल भुवन केर भार। तामस फेटल रहनहुँ मिश्री बोल, तामस फेटल रहनहुँ मिश्री बोल, आ भादो मासक लागथि नागर ओल। नक्सों सिख धरि पसरल सगरे दर, नक्सों सिख धरि पसरल सगरे दर, आ नीपल आंगन ससरि रहल छल सर। सोझा में साकार भेल सौंदर्य, सोझा में साकार भेल सौंदर्य, सहे सहे ओ चढ़ा रहल छलि कर्ज। तर्ज एक छल तानल तीर कमान, तर्ज एक छल तानल तीर कमान, आ दहिन भगवती वाम छला भगवान। उनता रीत चल उनता री उनटा रीत चलाबै पर छल बीर्त, आ हमरो भामनी लगै छली अमृत। उनटा रीत चलाबै पर छल बीर्त, हमरो भामनी लागै छली अमृत। हमरो लागल धधरा पजरा धाह, आ धनि आतुर भौमिक छल बेपरवाह। दीपक बाटे संझा छली हँसैत, दीपक बाटे संझा छली हँसैत, अपराजिता पराजय के नोतैत। पर्णकुटी में पूजा पर श्रीमान, आ सुंदर तोहर सरिस न सत्य आन। कतना दिन पर जमि के बरसल मेघ, कतना दिन पर जमि के बरसल मेघ, शांत भेल अंतस उपकल उद्वेग। चीर प्रिया के आ प्रियतम के हाथ, अभिलाषा भऽ गेली आइ सनाथ, अभिलाषा भऽ गेली आइ सनाथ। धन्यवाद।